फाइनली हमर दुल्हा सरकार जे छै से अपन पूरा मिथिलाके परिधानमे सजि धजि गेलथि हँ। जी आइ कते खुशी लागि रहल यऽ पूरा ने। अहाँके बियाह कहिया काल्हि छै? अच्छा अहाँके भऽ गेलै दोस्तके। नहि नहि खाली जे मिश्रा जी कहलियै ने जे विवाह भऽ गेल छनि से नहि एना कहियौ, प्रचार नहि करऽ चाहै छथिन, ओ अपना आपके कुमार कहै छथिन। अच्छा सब दिन अपना सब कुमारे नहि रहबै, नहि एना नहि सगुने आ हुनकर- बरियाती नहि जाइत नहि रहब। हुनकर तऽ सगुन छै ने, अहाँके कहिया सगुन हेतै से कहियौ। स्वागत अछि हमर ब्लॉगमे। हम पहुँच चुकल छी सूरज भाइके खान पीनमे भण्डारिसँ गाँवमे, आओर सबसँ पहिले ई प्लेटक तैयारी देखियौ। हमर दुल्हा सरकार जे छै से तैयारीमे लागल छथि, कुटुम्ब सब आब पहुँचैवला छथिन आ दोस्त दोस्त सब हिनकर लागि गेल। कनि मुँह देखाही ने, बियाह भऽ गेलो तऽ मुँह नहि देखबै छी लोकके। मिश्राजी चिन्ह नहि लोक रहल छै। सब गोटे पाहुनके लेल जे छै से प्लेट सबके तैयारीमे लागि गेलथि हँ पूरा। या पूछि लै छियनि भाइजीके कतऽ छथि। की अभिषेक बाबू की कहबनि जे छै? हमसब सब तरह जी जान धर्म लगेने छी लड़काके पाछूमे। हँ। जे काज छै हिनका ऑर्डरके अनुसार पूर्णतः हमसब सहयोगमे लागल छी। की भाइजी आइ कते खुशी लागि रहल यऽ पूरा ने। अहाँके बियाह कहिया काल्हि छै? अच्छा अहाँके भऽ गेलै दोस्तके। नहि नहि एहिमे खाली जे मिश्रा जी कहलियै ने जे विवाह भऽ गेल छनि से नहि एना कहियौ, प्रचार नहि करऽ चाहै छथिन, ओ अपना आपके कुमार कहै छथिन। अच्छा से अच्छा अहाँ प्रचार वीडियो ई बात ठीके छै। अभिषेक बाबू हँ ठीके छै। की कहै छथि, ई किया नहि प्रचार करऽ चाहै छथिन? ई अपना आपके जानबऽ चाहै छै कि हम कुमारे छी। तऽ ओहिसँ की फायदा हेतै? फायदा होइ छै छै जे हिनकर फेर भऽ भविष्य, जेतनि। भविष्य के अच्छा। लेल हिनकर फायदा हिनका छै। होइ छै जे फेर भऽ जेतनि, ताहि चीजके इच्छुक छथि। अच्छा चलू, बाँकी अभी वीडियोमे अहाँ सब बनल रहू, आगूके सीन अहाँ सबके जल्दिए देखबै छी। हलवाइ सब इम्हर युद्ध स्तर पर तैयारीमे लागल छथि। जल्दी जल्दीसँ आदेश छनि जे खाना ससमय तैयार भऽ जेबाक चाही। रङ्ग बिरङ्गके व्यञ्जन सब छै, प्रकार सब छै, बहुत रास आइटम छै। आब आउ देखबै छी जे हमर पाहुन सबके सेहो आगमन भऽ गेल हँ। ई पाहुन सब मझौलिया गामसँ आयल छथि, कन्यागत सब सब आदमी जे छै आओर एखन जलपान कऽ रहल छथि। ग्रामीण सब सेहो पाछूमे बैस कऽ एहिमे समारोहमे सम्मिलित भऽ रहल छथि। बहुत नीक लागल। आओर सङ्ग सङ्ग जे आवाज आबि रहल यऽ बैकग्राउंड, ओ मैथिली गीत सङ्गीतके प्रोग्राम सेहो राखल गेल छै, तऽ ओकरे ई आवाज आबि रहल छै। आओर देखियौ कनि कैमरा हम इम्हरो घुमा दै छी। चाची सबके गीत शुरू भऽ गेलै हँ, किया तऽ लड़काके आब जे छै से खान पीनके समय भऽ रहल छै। फाइनली हमर दुल्हा सरकार जे छै से अपन पूरा मिथिलाके परिधानमे सजि धजि गेलथि हँ आओर सगुन हिनकर चढ़ि गेलनि हँ। सगुनोके वीडियो अहाँ सब देख रहल छी। अहाँ किया मोन आब सुगबुगाइ छी? सुगबुगाइ छी, अहाँके नटंकी देख रहल छी तखन से। वीडियो टाइम मे अहाँ छलियै नहि। हमरा तऽ उड़न की कार्यक्रम भेलै तऽ से अहाँ छलियै? हमरा हमरा तऽ उड़न खटोला पर लऽ कऽ उड़ि गेल। से आब नहि उड़ियौ, आब देखियौ पूरा कार्यक्रम। मित्र विकास बाबू छथि, तरौनी निवासी, इहो एलथि हँ। हमर सबके सूरज भाइके आइ सगुन छनि। की की कहबै, सब दिन अपना सब कुमारे नहि रहबै, नहि एना नहि सगुने आ हुनकर- बरियाती जाइत नहि नहि रहब। हुनकर तऽ सगुन छै ने, अहाँके कहिया सगुन हेतै से कहियौ। अरे देखियौ, हम दुनू हम और अहाँ एके पोजीशन पर छलहुँ, पोजीशन मगर पर नहि, नहि, मगर नहि। आब अहाँके बैटिंग करे के टाइम भऽ गेलै, दुआरे जे जेठका भैयारी के भऽ गेलनि। हँ। हमर तऽ जेठका भैयारी एखन बाँकी छै, तऽ हम चर्चे नहि। तऽ अहाँ हमरा कहू जे इहो साल उपासले रहतै? ई हमर कहता बात, हम कहिया करबै शादी से कहियौ। से कहि दियौ तऽ भैया कनि अहाँ कहियौ, वीडियो हम मे शादी कहिया करबै से कहू। भैया शादी करे के तो उम्र भऽ गेल छै, भऽ गेल छै। एहिसँ अगिला साल देखल जेतै, ई साल के बस। लगन तऽ 2026 फाइनल छै। ई फाइनल कहि देला तऽ फाइनल, इएह हमर हलवाइ रहता। अच्छा कोनो बात नहि, साल भरि 2026 आ उतारि देथिन सबटा भौजी पर खीर। सबटा सबटा अहूँ पर।